हेलो दोस्त, आज मैं एक मुहर्रम का लाठी बाना वाला जो मेला शेला लगता है उसे रिलेटेड एक गाना लिख करके लाया हूँ। चलिए आपको सुनाते हैं। कोई लुंगी कोई पिन का पैजामा गे, लाठी बाना के देखाबे कारनामा गे। हाँ, कोई लुंगी कोई पिन का पैजामा गे, लाठी बाना के देखाबे कारनामा गे। चलो हमरा साथ मेला देखे मगे, बात कोन शरम के। छोरी मेहला गे, हाँ चलो मेहला गे, चलो मेहला देखबो मोहर्रम के। छोरी मेहला देखबो मोहर्रम के, हाँ चलो मेहला देखबो मोहर्रम के। अब चलिए एक मुहर्रम का ही एक और मुखड़ा आपको एक और गाना, एक और मैटर सुनाते हैं। यार बदल का मुहर्रम के गे, यार बदल का मुहर्रम के गे, देख जाची मेला वही ठिम खेला करबो, वही ठिम खेला करबो। प्यार हमर तो हर छै, चर्चा में सगरो छै हाला। हाथ धरल ही जे करब करे, सोझा में डालबो माला, वही ठिम खेला करबो, वही ठिम खेला करबो। यार बदल का मुहर्रम के गे, देख जाची मेला वही ठिम खेला करबो, वही ठिम खेला करबो। तो मैंने दो मैटर आपको सुनाया है, एक मेला मुहर्रम जो लाठी बाना चलता है खेला वाला का, और एक जो है दर्द भरा मैटर है, धोखा वाला गाना है, जो लव में जो धोखा मिलता है। तो दोनों में से आपको सबसे अच्छा कौन लगा कमेंट में ज़रूर बताइएगा। और इनमें से कोई भी गाना अगर आपको चाहिए या दोनों चाहिए तो नीचे व्हाट्सएप नंबर है, संपर्क करके लिखवा सकते हैं।